जाइ छी काम साम सका दे। रुक एतक पाइप लागि तब देबै। हां लटुआ आय कते खाना पाथबी? रुक रे रौ एतक रा अरे ओरा ले। तो हमरा त बियाह के लिए हमरा घरवाली पठा देलको भट्ठा में। रौ त कथि ला छले रो कनिया छड़ के लब लब कनिया छड़ के रौ। आब कथि करे भीन कर देलके घर में। अरे भीन कर देलके आ नहीं काम करबे त केना हेतै? आ एकरा पाथल नहीं हैया। भीन कर देलके रौ? हां। और तो हंडी लोहिया देल पर भात खैला पकैला? हंडी एकटा एकटा फुटलहा लोटा छलो से फुटलहा लोटा देलका आ चोकटलहा थारी ऊ हंडी राख लेलके। और तो ई के लब लब कनिया देखल केना के भीन कर देलके के झटका रे? हां। झगड़ा होलो से? झगड़ा नहीं भेलै। तब हम नहीं कमबै छलियै ना। हां। हमरा कोनो काम करल नहीं आबैया ताहि दुआरे भीन कर देलकै। ए ले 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 काम कर ले। छुटा बना के भात खेले छी ने रौ? हां भात खेले छी ना? भात कहाँ खेले? यहाँ अथी भूजा नहीं भूज देने छलै भोरिया चौर के। हां यहाँ के खेलिए भूजे खेने छियो हमें। और तोरी के हमरा कहाँ छो घर में कुछो छेबे ना हो से। हां ने नून हो ने तेल हो ने मसाला हो ने बुकनी हो। हां और ले ने एक क्षण में जा खैला संगे संग जा हमरा लग खा लिया। तोहर बोहरिया देतो तब ने खैले हमरा। हां बेसिया पकैने छी ना? हां बेसिया पकैने छी पुग जाते। पुग जाते कहै छै रौ। इतना एने सुनता इतना ओरिया के तब जाम देता। हां ए तोरा खाली भाषण ने करे क्या कहिता पाटली के तखन से आय रौ मुंशी हाथ छियै। हां मुंशी हाथ छियै। मुंशी चाहिए? हां हां मुंशी। हां हां पैसा लाबो कनी। ए पैसा छै बैग बैग में भरल काम क्या कहिता पाटली के ए बहरिया के लका बैठ जाइ छी आय गप सप करते जा टाइम पास करै छी। हां ये करता हमरो संग देतिए त जल्दी हेतिए ना। सुने मुंशी साहब नमस्कार। नमस्कार नमस्कार। ई छौड़ा के भीन कर देना है। हां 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 चैला अपने मने भीड़ गेलै ईटा पाथैला। ए त ओकरा कहनिए न छली कत घर दुआर जगह यहे ना है छपरारी बनौली में। ए हाथ के मेहदियो न छूटल छै त। हां मेहदियो न छूटल छै। मुंशी साहब हम त भले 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 न हम बड़ गरीब दुखिया छी। न न भले भले कनी हमरा the they. अहाँ के देबै ओकरा चढ़ना रोक देबै अहाँ के हम the देबै। हमरा कुछो नहीं है मुंशी साहब। सब कुछ अहाँ किन्तु अते रहू कनियो के अते आन के राखू बुझलियै? अहाँ ईटा पाथैत रहब हम खाना पकवा देबै। हम मुंशी साहब हमर लग भात पके न है हमर कनिया वही में निमह जेबै। ए ताबे दू न अपनो कनिया कर लेतै त ओकरा राख देबै न पैसा गनी ले। ए हां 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 हेतै न ठीक। हमरा बड़ रौद लागि गेल है मुंशी कनी गोटी खेबै हमरा गोटी खाय ले पैसा the न दे। गोटियो खाय ले पैसा लेबी? ले क्या रुपया चुई? 6 गोटी भर दे नीम से ल लिया। हां नीम से। हां कनिकरा ये बोल दे देह में ताकत न लगे कोदारि पाइत पाइत ने हमरा देह में कुछो नहीं है। ए त हेतै साँझ में मुलकिनमा के दुकान पर। हां दवाई दिया दो ताकत के। हां कनी कनिया के नहीं ने कहना आइबा? कनिया के? हां कनिया के तो कोनो टेंशन नहीं खाली हमरा टेंशन हेतै भऽ जेतै सब टेंशन दूर भऽ जेतै बुझली ना? चले हम जाइ छियौ। हेतै रौद लगतै त कनी आराम कर लिया तू ए दुनू प्राणी के। हां देखै छी केहन सरहा जहन छै खटा दैनी बुझली? तोरा बेसी मानबो। हां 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 हम बेसो ईठा पाथबो। हां हां नहीं ले त हम चलै छी त। हेतै हेतै हे तू चल जिया एकरा के पाथैत रह बुझली? हां नया नया कनिया छौ न तोहर। हां मैं घर साग ले त जाइ ए हां टेर होत पड़तै आय ले पहिले का टेर भा गेलै त सोच कहिया हेतौ? हां पैसा करबै। हां त अपना सिखा दे एकरा के नीक से पाथ बुझली? हां ओकरा अपने नहीं आबै है त। ए तोरा से नीक खोदै छै उ। हमरा ये आबै है। ओकरा आबै छै। हे जखन बैठतौ ने फरमे लक मार गया। हम चलै छियै आ तू कनी जिराबो करिया। हां हां मालिक। हां मालिक नमस्कार मालिक। नमस्कार नमस्कार। ले त हम जाइ छियै। हां त नमस्कार मालिक। नमस्कार। हां पर भाई छोरा मन जीत लेलकै तुरते मुंशी साहब के। हम पुरना छी त कोने वैल्यू ए तो के बात बात करिए तो। हां हां हम जाइ छी। जल्दी जो हम आबै छियै। ले ले हम जाइ छी। जो ने भूख लागल छै। जाइ छी बेसी नै हल्ला कर। हल्ला देबो सा के धल्ले फरमा ढा के अखनी से हमरा रोड में ते। हेलो टुआ रे। जा। अरे बा कई भेल बुआ रे? कथी भेल ओकरा कथी भेल? तुरंत निके छले। अखन देखने तुरंत निके छले ना। हां त हम जाइते छलियै त आवाज हम बता के सुनलियै। चोरा क्या दिन से भूख ले। अरे फेकुआ बेहोश में आ गेलै कि मारे पानी पानी अल्लाह पानी पड़ी पानी का टुकुर टुकुर ताका जाइ छै। घर वाली के बोला कने ला घर वाली के लगाबै छी। चल जा जा मुझसे साहब जल्दी लाबो। छेट ना पानी। हो गया हां कुरकुरा कुटले घोसियाले त कनी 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 घोसियाले। बाबा फेकुआ हम 2 दिन से भूखल छियै। देखी ए देखी तोर घर वाला की भेलै बा? आय मोर लो। अरे कहे मोर लो। मोर ले मोर जेती त नीक हेतो तोरा। हां हमरा नीक हेतै। कनिया कने हे केकरा देखली ने कनिया ने ओ नै करै छियै। ए पकड़ के ल चल ना एकरा देखी देखी त होना करते घर वाला के केना करबे त? बेटा एक त 2 दिन से भूखल छै काम न कर सकै छै। पकड़ियो न कनिया। या बुआ फेकुआ फेकुआ ए मोरो या जारो मोरो या जारो कहै छै। घर वाला एहन अवस्था में देखते तब एहन बोलतै। तोरा घर में भिन कर देलकौ। एहि छौड़ा जे निकले कमाइ लए ककर खातिर निकललै जे हमर कनिया भूखल नहि रहतै 2 टका लाभ में कमा के त कुछ खेतै पीतै। बाबा रे भैया हमर से बड़ बड़ गलती भेल हमरा माफ कर दे। अगर वह तोरा बे पछाड़ी काम लगता ना जिंदगी बितावा ओकरा संगे ना मोरा जोरा कहे ले पकड़ उठा। फेकुआ हमरा माफ करी दे हमर से बड़ ही गलती भेलो। ता कहियो इने रौदे बसात से काम नहीं करने छला आज हम तोरा काम करे पठा दे। हे हे ले जा भात खिया दी ले जा मिली के काम कर अपन कन चल अगला 5 मुंशी साहब उठ ना ए ए उठा ना भैया ये उठा दे छी हम काम द देबै अखन के द देबै। ए उठ ठकुआ उठ के चल ए अकरा स्नान करा दियो चल मांगनी कहतै भात खेतै ए भात खा तो भात खियाइ जाय। हां हां खिएबै भात खिएबै। हमे त सामान सब ओरिया के रखै छियै आबै छियै हम तुरते। गे फेकनी बड करू छौ चटनी पैनो नै छौ फूटल छौ लोटनी जिमे जिया फरल छौ ठकुआ देखो चटनी खा ले तू सतुआ। करू से हमरा जी धाध हैया पैन पिया दे हमरा कुछ नै फुरैया मुँह कान में हमरा करू लागैया। गे फेकनी बड करू छौ चटनी पैनो नै छौ फूटल छौ लोटनी।